खुशखबरी लऽ के एलियै रे दोस्त, रे चुना लाल दोस्त, रे चुना लाल। बुझि पड़ैया कोई हमरा बजा रहल या। आखिर है त है के के चढ़े दोस्त हम छियै रे दोस्त। तोरी बहिनी रे, तू हमरा चार पर की करे छै? एगो बड़का खुशखबरी लऽ के एलियो हँ। खुशखबरी? केहन खुशखबरी रे? पहिले हमरा नीचा उतार। रे साला, जनाइते ऊपर तू चढ़ले हम तनाइते नीचा उतार तू जल्दी। रुक, उतरै छियौ। मरबे लोग छै कि जानवर छै रे? ये ना कहूं कूदल जा है, ये ना में तो हाथों पैर तोड़ लेबे तू। अरे कौन खुशखबरी छलो आपका? ओस। हाँ। एगो छौड़ा। हाँ। एगो छौड़ी। अरे तुर के विदेश से एले हँ। विदेश से एले? हाँ। हाँ, इंडिया में घूमै ले। अरे वाह, ई तो बहुत बड़का खुशखबरी लऽ के एले। अरे आय। अरे कोई भी आदमी इंडिया में आबै छै विदेश से घूमै ले, आय, तो ओकरा सबसे पहिले हमरा से संपर्क करे पड़ै छै, हमरा से। अरे जतऽ भी हो इंडिया के कोना कोना घुमा दै छी ओकरा, चाहे टिन्ही टोला हो, चाहे बाथो हो, चाहे लक्ष्मीपुर हो, चाहे भसौर हो, चाहे शिवराम हो, चाहे सुपौल हो, चाहे हरपट्टी हो, चाहे पुरखोपट्टी हो, चाहे जीवर हो, चाहे फेकला हो, अरे जहाँ घूमे के हो, चाहे लाल काका के दलान हो, चाहे पोखर हो, चाहे ई आम के गाछी हो, अरे जत्ता भी घूमे के रहे झुनालाल, ओकरा हम घुमबै छियै। आ घुमेला के बाद ओकरा से लै छियै सिर्फ टाका टाका। अरे कहने छै कहावत में, बाबू ने भैया सबसे बड़ा रुपैया। अरे रुपैया लेबै तभिए कोनो काम कऽ देबै हम, कियाकि हमरे नाम छै, की नाम छै से तोरा पता छौ ना? अरे मीट मछली नहीं नहीं खाते हैं अंडा, अरे मीट मछली नहीं नहीं खाते हैं अंडा, हम है चुना लाल नाही नाच के लौंडा, हम है चुना लाल नाही नाच के लौंडा, हम है चुना लाल नाही नाच के लौंडा, तू है झुना लाल नाही नाच के लौंडा। दोस्त, वो आदमी कतऽ छौ? अरिपोर्ट में छै, अरिपोर्ट। एयरपोर्ट पर? हाँ। अरे तो चलना आने ले ओकरा के। चल तू। चल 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 चल, जल्दी चल। एयरपोर्ट से सर चले, सर चले, सर चले। और सब कहाँ से? Hello hello sir, good morning. Good morning. Good Good morning. Good morning. Good morning madam. No, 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 no. Yeah, you swing on good morning. Yeah, best swing. You know good morning. Yeah, swing. Good best like what ठीक है. So good crossing. Yeah, kan swing lo kan crossing. Okay okay sir, okay, समझ गए समझ गए सर। दोस्ती की बदले? साला नहीं तो ई कहियो तोरा बाप के धोती में हक तो सर के मारबै ने। हाँ। चुप, सारी इंग्लिश पढ़ल छी? हाय, पढ़ल छी रे? नो। तो तू चुपे चाप रह, बाप के आलुआ जान ली तू बाप के। सर सर, मैं चुनालाल, आइए मेरा दोस्त झुनालाल। Oh. ये के साथ रहता हूँ सर। Chonalal. हाँ। And Chonalal. Ji ji ji, okay. Okay, okay. दोस्ती की बदले दोस्त? साला नहीं तो कहै छौ लबर लबर नहीं बाजै ले, इंग्लिश बाजि रहल है, तू चुपचाप रह, तू नहीं ने जानै छी। सा सा सा। एक एक पिक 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 हो जाए। One एक ah. सर, आप कहाँ कहाँ घूमिएगा? चलिए मैं घुमा देता हूँ पूरा है। देखो, मैं इंडिया का जो फेमस चीज होगा मैं उसको देखने के लिए आया है, बोझा कि नहीं बोझा? सर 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 सर, एक मिनट एक मिनट सर, आपको नेम नेम आपको नेम क्या हुआ? ओ नेम? हाँ। What is डोरबा, what is Zorba? हाँ। और my मोहतरमा ढोरिया। दोस्त ई की बजे दोस्त? My father कोढ़िया और my mother पोरिया। दोस्त ई की बजे दोस्त? साला नहीं तो तू चुपचाप रहल कर ना, ओकर बाप है कोढ़िया, कोढ़िया है उहा बता रहल। तू चुपचाप रह। सर सर एक्चुअली चलिए मेरे साथ घुमा देते हैं। सबसे पहले आपको बहुत अच्छा सा सीन दिखाएंगे, बहुत बढ़िया लोकेशन पे ले जाएंगे जहाँ पे पोखरी के जैसे लोकेशन? हाँ या कौन सा लोकेशन, कौन सा लोकेशन? वही पिलुआही पोखर, पिलुआही पोखर सबसे पहले What आपको it is? दिखाएंगे। पिलुआही पोखर? पिलुआही पोखर ओ किधर है, वो किधर है? दोस्त की बात छी दोस्त? देखी साला नहीं तो ई अपना गांव में पिलुआही पोखर नहीं है, उहे कहलिए चलू हम देखा दै छी अहाँ के। तू साला नहीं बुझै छी त कथी ला बीच में टप टप करै छै? चुप चुप रह, खाली हम पाछे पाछे। ओके मैन। चलिए चलिए सर। ओके। हाय कम कम कम। ये माने जाने मेरे गांव का लाल काका का गाछी है, इसमें कलकतिया आम, फेजरी आम, बम्बई आम, किशनभोग, आज बड़बड़िया आम सब खाता। लाल काका की गाछी? या okay, very fancy. Oh my God, nonsense ढोरवा। डार्लिंग इस लोग ए ए चोकार, ये क्या करता तुम, ये क्या करता? ए my मंगेतर को छेड़ता। What he was saying was what busy. Yeah, don't try to is what he was back classing. What? He was saying what saying going. ओ मंगेतर को छेड़ता। Yes. अब ये इसको सजा देते हैं सर। ये एक मिनट, तुम मंगेतर मंगेतर को छेड़ा, मंगेतर को छेड़ा, मंगेतर को छेड़ा, मंगेतर को छेड़ेगा, मंगेतर को छेड़ेगा तुम। आएंगे साला, तुम मेरे साथ रहोगे तो किसी को कुछ नहीं कहना है, तुम चुपचाप खाली मेरे पीछे पीछे चलना है। क्या ठीक है दोस्त? चल साला। Oh yes. Yes, Tunala. Yeah, yeah. Yes. Okay. Thank you, thank you. पिलुआई पोखर। आइए कॉमी। आइए सर, सबसे पहले हम आपको दिखाएंगे पिलुआही पोखर, चक्कर बाद गांव का इंदा दिखाएंगे और उसके बाद दिखाएंगे नारने माँ के गाय, आपको तरह तरह के चीजें दिखाएंगे। ओके ओके। चलिए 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 सर। आइए, ये हुआ गांव का खरंजा, खरंजा हुआ। खरंजा? हाँ। What is this खरंजा? अरे जहाँ पे देखते होंगे सर, पीठ चढ़ाया होता है, गाड़ी घोड़ा उड़ उड़ करके चलता है। इसमें गांव में